हम बेटी भास्कर भास्कर मैथिली मंचके तरफसँ नव वर्षक शुभकामना व्यक्त करैत अपने सबके बीचमे एकटा नव रचनाके साथ फेर हम ठाढ़ भेल छी। आओर सब जनैत हैब जे सन 2018 किछु मिश्रित वर्ष रहलै, जाहिमे किछु अच्छा किछु बुरा दुनू चीज जे छै से अहाँके रहलै, लेकिन ओ आब छै से समापनके तरफ बढ़ि गेल अछि। आओर नव वर्ष 2019 जे छै से हमरा सबके बुझू जे दहलीजपर चौकठिपर आबिके ओ दस्तक दऽ रहल अछि। बस 2-3 दिनके बाद जे छै से हमरा सबके आगाज भऽ जायत आओर वर्तमान जे सत्सम्बत छै ओ समाप्त भऽ जेतै, अगिला जे छै 2019 प्रारम्भ भऽ जेतै। तऽ नव वर्षक किछु सब आदमीके बीचमे किछु नव अभिलाषा होइ छै, नव चाहत होइ छै, नव किछु हुनका पासमे छै से रचनात्मक कार्यके किछु ने किछु छै से एहन बात होइ छै जाहिके प्रति आदमी समर्पित रहै छथि। तऽ हमहूँ ई बात सोचलहुँ जे नव वर्षक किछु शुभकामना व्यक्त करैत आओर ई नव वर्ष जे अगिला नव वर्ष अछि ओहि नव वर्षसँ किछु आशा रखैत हम अपन एकटा नवसृजित रचना जकर शीर्षक अछि नव वर्ष, तऽ नव वर्ष जे छै से हम अहाँ सबके बीचमे राखि रहल छी। ई मैथिलीमे हमर रचना अछि आओर मैथिली रचनाके आशा अछि जे अहाँसब निश्चित रूपसँ एकरा सुनबै, चूँकि हमर जे प्रयास छै प्रयासे हमर अछि जे मिथिलाञ्चलके जे जतेक जे आदमी छथि ओ सब आदमी कमसँ कम मैथिलीके प्रति समर्पित भावसँ एहिमे किछु लागि जाए, किछु ने किछु अपन योगदान सहयोग छै दै। आओर मैथिली हमर मातृभाषा छी आओर मातृभाषाके बिना जे छै से हमरा सबके जीवन जे अधूरा अछि। कोइ कतहु जाकऽ भले अंग्रेजी बजै, इंग्लिश बजै, ओ अलग चीज छै, हिन्दी बजै अलग चीज छै, समय समयपर ओकरो उपयोग आवश्यक होइ छै, मुदा मिथिलाञ्चलमे रहिके मैथिली भाषाके प्रति जे आदमी समर्पित नहि छथि तऽ बुझू जे हम अपना माताके साथ अपना मातृभाषाके साथ हम किछु ने किछु अन्याय कऽ रहल छी। आओर ओही अन्यायके ओहि कुण्ठाके दूर करैके लेल हम अपने सबसँ जे छै से सेहो आग्रह करै छी जे मैथिलीके प्रति अहाँसब समर्पण भाव राखू, समर्पित भऽ जाउ आओर हमहूँ मैथिलीके माध्यमसँ किछु ने किछु योगदान किछु ने किछु अपन रचनात्मक कार्यसँ अहाँ सबके बीचमे पठबैके प्रेषित करैके कोशिश कऽ रहल छी। आओर आशा अइ जे अहाँसब जे भी हमर कार्यक्रम देखैत हेबै सुनैत हेबै तऽ हुनका सबसँ आग्रह जे कमसँ कम अहाँसब सब्सक्राइब करैत चलबै, लाइक करबै, किछु कमेन्ट सेहो करबै, टिप्पणी लिखबै तऽ हमरा ओहिसँ किछु एकटा मार्गदर्शन सेहो भेटतै जे हमरामे कतऽ किछु कमी रहि रहल अछि, हम अपना किछु निखारब किछु सुधारब। ताहि बातके लेल तऽ अपने सबसँ आशा जे आओर सबके लेल तऽ बहुत समय अहाँ सबके भेटतै अछि, लेकिन लाइक करैके लेल या कमेन्ट लिखैके लेल या सब्सक्राइब करैके लेल एक आध सेकेण्ड जाहिमे समय लगै छै ओहिके प्रति अहाँसब उदासीन छी। तऽ ताहि दुआरे अपने सबसँ निवेदन आग्रह जे कमसँ कम सब्सक्राइब करैत रहबै आओर किछु टिप्पणी कमेन्ट से सब लिखैत रहबै, लाइक करैत रहबै तऽ हमरा एहिसँ एकटा हौसला भेटत, ऊर्जा भेटत आओर हम जे छै से अपन किछु ने किछु काम जे छै से आगू बढ़ायब। तऽ रचनाके हम शुरू कऽ रहल छी। शीर्षक अछि नव वर्ष। आउ कखनसँ ठाढ़ भेल छी अहीँके स्वागतमे नव वर्ष, आउ कखनसँ ठाढ़ भेल छी अहीँके स्वागतमे नव वर्ष, पुष्प सजौने छी औजरीमे, पुष्प सजौने छी औजरीमे, करब अहाँ स्वीकार सहर्ष। आउ कखनसँ ठाढ़ भेल छी अहीँके स्वागतमे नव वर्ष, पुष्प सजौने छी औजरीमे, करब अहाँ स्वीकार सहर्ष। रोली चन्दन कुमकुम से हम, रोली चन्दन कुमकुम से हम स्वागत थाल सजेने छी, रोली चन्दन कुमकुम से हम स्वागत थाल सजेने छी, चकमक तोरण द्वार बनाके पिपही ढोल बजेने छी। रोली चन्दन कुमकुम से हम स्वागत थाल सजेने छी, चकमक तोरण द्वार बनाके पिपही ढोल बजेने छी, शुभ मंगल मुद धारण धवलित, शुभ मंगल मुद धारण धवलित, उत्साह उमंग सबके उर हर्ष, शुभ मंगल मुद धारण धवलित, उत्साह उमंग सबके उर हर्ष, आउ कखनसँ ठाढ़ भेल छी अहीँके स्वागतमे नव वर्ष। हमर मिथिला अछि बड़ नामी, हमर मिथिला अछि बड़ नामी, घर घर पसरल कीर्तिक गाथा, हमर मिथिला अछि बड़ नामी, घर घर पसरल कीर्तिक गाथा, विद्यापतिक गीत अछि घर घर, विद्यापतिक गीत अछि घर घर, सीताक उज्ज्वल चरित पताखा। हमर मिथिला अछि बड़ नामी, घर घर पसरल कीर्तिक गाथा, विद्यापतिक गीत अछि घर घर, सीताक उज्ज्वल चरित पताखा, रवि पुंज सन फेरसँ आनब, रवि पुंज सन फेरसँ आनब, मिथिलाक नाम करय उत्कर्ष, रवि पुंज सन फेरसँ आनब, मिथिलाक नाम करय उत्कर्ष, आउ कखनसँ ठाढ़ भेल छी एहिक स्वागतमे नव वर्ष। रहै स्वस्थ सम्पन्न मिली सब कोइ, रहै स्वस्थ सम्पन्न मिली सब कोइ, सबके खेतमे गरजै धान, रहै स्वस्थ सम्पन्न मिली सब कोइ, सबके खेतमे गरजै धान, हँसी खुशीसँ जीवन बितबै, बैसै सब कोइ एक दलान। रहै स्वस्थ सम्पन्न मिली सब कोइ, सबके खेतमे गरजै धान, हँसी खुशीसँ जीवन बितबै, बैसल रहै सब कोइ एक दलान, दुख सुखमे सब साथ निभाबै, दुख सुखमे सब साथ निभाबै, जिनगीमे रहै अविचल हर्ष, दुःख सुखमे सब साथ निभाबै, जिनगीमे रहै अविचल हर्ष, आउ कखनसँ ठाढ़ भेल छी अहीँके स्वागतमे नव वर्ष। एहिबेर लाउ सन्देश प्रेमके, एहिबेर लाउ सन्देश प्रेमके, रही मिलिके सब भाइ भाइ, एहिबेर लाउ सन्देश प्रेमके, रही मिलिके सब भाइ भाइ, एक लहूके अर्थ बुझै सब, एक लहूके अर्थ बुझै सब, हिन्दू मुस्लिम सिख ईसाइ। एहिबेर लाउ सन्देश प्रेमके, रही मिलिके सब भाइ भाइ, एक लहूके अर्थ बुझै सब, हिन्दू मुस्लिम सिख ईसाइ। मिथिलामे सब मैथिल कहबै, मिथिलामे सब मैथिल कहबै, रहै ने ककरो मनमे कर्ष। मिथिलाके मे सब मैथिल कहबै, रहै ने ककरो मनमे कर्ष, आउ कखनसँ ठाढ़ भेल छी अहीँके स्वागतमे नव वर्ष। दीना भद्री ओ लोरिक गाथा, दीना भद्री ओ लोरिकक गाथा, फेरसँ एक बेर घर घर पसरै, दीना भद्री ओ लोरिकक गाथा, फेरसँ एक बेर घर घर पसरै, बिसरल रीत प्रीत मिथिलाके, बिसरल रीत प्रीत मिथिलाके, फेरसँ नव बनि जन जन असरै। दीना भद्री ओ लोरिकक गाथा, फेरसँ एक बेर घर घर पसरै, बिसरल गीत रीत मिथिलाके, फेरसँ नव बनि जनमन ससरै, बलिराजगढ़ बामन बनिके, बलिराजगढ़ बामन बनिके, एक बेर लाउ फेर नववर्ष, बलिराजगढ़ बामन बनिके, एक बेर फेर लाउ नववर्ष, आउ कखनसँ ठाढ़ भेल छी अहीँके स्वागतमे नववर्ष। पुष्प सजौने छी अजुरीमे, करब अहाँ स्वीकार सहर्ष, पुष्प सजौने छी अजुरीमे, करब अहाँ स्वीकार सहर्ष, आउ कखनसँ ठाढ़ भेल छी अहीँके स्वागतमे नववर्ष। एहि तरहे नववर्षक हम एकटा नव रचनासँ, मैथिली नव रचनासँ नववर्षके हम स्वागत कऽ रहल छी आओर आशा अछि अहाँसभ एहि नव रचनाके सुनबै आओर एकर स्वागतके लेल अहूँसभ तैयारी रहबै, चूँकि नववर्षमे बहुत सारा उमंग काम होइ छै आ एहिबेर सबसँ बढ़िआँ बात अछि जे मंगल दिन नववर्षके आगमन भऽ रहल हए, तऽ मंगल शुभ मंगल सबके जिन्दगीमे रहत, सब आदमी हँसी खुशीसँ रहब आओर सब आदमी बढ़िआँसँ रहब। एहि शुभकामनाके साथ हम अपन नव रचनाके समाप्त करै छी। अहाँ सबसँ आशा जे एहि रचनाके पसन्द करैत लाइक कमेंट आओर सब्सक्राइब करबै। बहुत बहुत आभारी रहब अहाँ सबके। एहि शब्दक साथ हम विदा चाहै छी। नमस्कार, नमस्ते, प्रणाम, सलाम, हार्दिक अभिनन्दन।